विभा दास। विभा दास पति? पति लीलामर दास। अच्छा, करै की छथिन ओ? कुछ काजो करै मजदूर छथिन या छथिन, खाली? काम- अच्छा, नहि, मजदूर मजदूर छथिन। छथिन। चलू, छथिन। अहाँके नाम की भेल? हमर नाम भेल गरीब साहु। गरीब साहु, ठीक छै। धान खेत में हँ। काल्हि की कहै, हमरा आरके बैठक छलै हाबी में जे मतलब मोटर दमकल नहि चलबै लए, मोटर दमकल चलबै लए बैठक रहो आ ई बैठक समाज पानि ला मरै छै ताहि ला बैठक नहि रहो। हाबीडीह में कथी छलै? हम बैठक रहे बाढ़, काल्हि कहै छलै मुखिया जी ओहिठाम, आब की कतऽ ने कतऽ। हँ, कथी? जे हमरा आरके बैठक छलै जे दमकल नहि चलबै लए, मोटर नहि चलबै लए, ओहि के चीज के बैठक रहे। ओहि पर हम जे कहलियै जे तोरा जे बैठक रहो आ ई जल नल चलबै लए बैठक नहि रहो, जे समाज जे पानि लए मरै छै महीना दू महीना से, ओहि लए बैठक ओहि लए बैठक नहि रहो। ओहि लए चुप भऽ गेलै। ओहि लए मुखिया जी नहि बजै? ओहि लए मुखिया जी नहि बजै छलै। बुझलियै सर, एहन एहन दिन रहै छै एहिठाम। नवका वार्ड के ई कथन छै, हेबा अखनी धान रोपै छै। ये देखिए, ये राम बाबू जी हैं, आ, आ, जात के साहू जी, साहू तेली जात के। इनको विश्वास हुआ, हम लोग को फोन किए कि भाई मदद कीजिए, पानी का बड़ा परेशानी हो रहा है, और हम लोग इनको तुरंत टाइम दिए। फिर इन्होंने खुद ही बोले कि नहीं, सुबह में आप आइए, सुबह में सब होंगे और फिर सही से काम हो जाएगा। देखिए, सबसे बड़ा चीज़ क्या है, हम किसी जाति के विरोध नहीं करते हैं, किसी भी जाति समुदाय किसी समाज का विरोध नहीं करते हैं। हम लोग का एक ही होता है क्या, समाज में जो भी शोषित हो रहा है, समाज में जो भी गलत हो रहा है, उसके खिलाफ आवाज उठाना, उसके लिए लड़ाई लड़ना, वो शासन से हो, प्रशासन से हो। हम रिजल्ट की नहीं सोचते हैं कि मेरे ऊपर एफआईआर होगा या नहीं होगा, मुझे नहीं पता, बट समाज अगर खुश है तो मैं खुश हूँ। ये बहेरी ब्लॉक अंतर्गत हाबीडी मध्य राम बाबू के बात पंचायत सही के छै। राम बाबू जे बेलही कहि रहल डीह, छथि, अहाँके कोनो गलत टोल नहि पर कहै हैं हम छथिन। इस समय और ये नल जल है, 7 साल से ये पहली बार खुलने जा रहा है आम लोगों के लिए, वो भी जब हम लोग आए हैं तब। अब ये क्यों है, क्या है, थोड़ा मैं इनसे पूछना चाह रहा हूँ। राम बाबू जी, की छै मैटर एकर, क्या बात है, इसमें क्या हुआ है? सर, ई बताइए, बताइए। ई नल जल चालू रहे, एकरा जे से पहले पूर्व वार्ड सदस्य के दरवाजा पर छै और नया वार्ड सदस्य एकर संचालक छै। ई संचालक द्वारा जे से एकरा चलायल नहि जाइ छै और आम पब्लिक के पानि नहि मिलै छै। ई पूर्णो पूर्णो वार्ड सदस्य और नवको वार्ड सदस्य अपन निजी काम में यूज करै छै और पब्लिक के लेल एकरा बंद कऽ के रखै छै। ठीक। अहाँ ओ नया वार्ड सदस्य छलखिन, अहाँ छियै ओ पूर्णा? पूर्णा, आउ इम्हर, आउ। की नाम भेल अहाँके? रोशन कुमार। हँ, की छै हिनकर देखियौ, ओहिमे- समाज के जे अहाँके समाज जे अहाँके कहि रहल है जे अहाँके गलती है, की छै? देखियौ, समाज कहि रहल छै गलती छै, हमरा तरफ से कोइ आरोप नहि छै। जे अयथिन चलेथिन चलेथिन, हमरा कोइ दिक्कत नहि। ई कोनो हमरा नहि छियै, ई छियै आम पब्लिक के। जे भी सामान छै जनरल के सब छै, आम पब्लिक आबि के चलाबै छथिन, चलेथिन, हमरा कोइ एतराज नहि। ठीक छै सर। हँ, प्रॉब्लम जे छै, आइ जल संकट एलै, आइ गौआ के देखाई दै छथिन जे जल नहि मिलै छै। एते दिन गौआ कहाँ छलखिन? समाज छलखिन जे जल नल किया नहि चलबै छै? पुरना वार्ड हो या नवका वार्ड, किया नहि चलबै छथिन? समस्या के देखबाक चाही जे हँ, हमर समाज जे छै से पानिके लेल तरसतै कि नहि तरसतै, आगे की हेतै, नहि हेतै। हर समय पर तऽ पुनः तऽ जे भी सामान छै अहाँ तैयार कऽ के राखू, ऐसन संकट हेतै तऽ चालू हेबे करतै। देखिए, सबसे बड़ा चीज़ है कि इस तरह की विभीषिका में समाज को एक साथ आना पड़ेगा। समाज को आपसी जो है मतभेद, उसे भुला के समाज के लिए ही जीना पड़ेगा, क्योंकि इस तरह की विभीषिका में शासन और प्रशासन से बड़ा समाज ही होता है। हमारे साथ है भोला यादव जी। हम आप भोला यादव जी से हम कुछ बात करना चाह रहे हैं। समाज सेवी हैं और अभी खासकर समाज के लिए दिन रात ये मेहनत करते हैं। बहेरी हायाघाट विधानसभा हो या बेनीपुर हो, मिथिला विकास संगठन से हैं। भोला जी, क्या समस्या था यहाँ पर? यहाँ समस्या था, हाबीडी मध्य में हम लोग खड़ा है। यहाँ समस्या था कि बहुत दिनों से लोगों को आम जन में जो है तो पानी की समस्या था। ये लोग पानी के लिए व्याकुल थे और पीने का पानी नहीं मिल रहा था। यहाँ पूर्व से जो है पानी की टंकी बना हुआ था, वहाँ से पानी बंद था, जिसको अभी हम लोगों ने मिलकर यहाँ आकर जिनके दरवाजे पे है, जिनके यहाँ संवेद था, उनसे मिले, पुराने वार्ड मेंबर से भेंट हुई और उनसे बात करके इनका सल्यूशन निकाले। जो समस्या था उनको सामने में खोल के वो भी मदद किए, खोल के उसके बाद जाके चालू कर दिए हैं। अब उनसे और समाज से दोनों आदमी से हमें रिक्वेस्ट है कि सब आदमी आपसी सामंजस्य बना के रहे और मिलजुल कर सब आदमी चलावे और पानी पिए। इसमें किसी तरह का भेदभाव नहीं होना चाहिए और कभी जो है कि इस जाति पाति से अलग उठ के, भेदभाव से अलग उठ के सब आदमी एक साथ रहिए, मिलजुल के रहिए। कोई समस्या उसका सल्यूशन निकालिए, है क्या, क्यों हुआ, उसका इलाज कीजिए ना, फिर आपस में लड़ने की क्या।